आइ कतन घुमू ने। जो ना। एक बात कहै छी तऽ केना ने घुमै छी? बाप कहलकै सुन रे बेटा, पहिले नौकरी तब छोकरी। बेटा ने कहे नहीं यौ बाबू, पहिले छोकरी तब नौकरी। बाप कहलकै सुन रे बेटा। इहे करगा बदल। बाउ ओए देखो ना केना करे ह। नहीं मानियो। प्यार करबै कि नहीं? नहीं। आय काट देब हम अखने। कोई नहीं प्यार करबै। चिल्लर जकाँ छै ने, सीधा में चढ़ि देब। हमरा बेटा से प्यार कर तऽ कर। ओकरा से के प्यार करते गो? तेहने बाप तेहने बेटा गुंडा। असरी चाबि देब। करबे करबे। करबी ना प्यार? हाथ ला। बेटा। हाँ। बढ़िया से प्यार कर। हमरा से प्यार करब लेकिन ककरो कहबै नहीं, सब बात है। हम कैला के कह जेबै कहै ले। हाँ तो लो हम जाइ छी, छोड़ू हाथ। है पैर से बाज ला। जाइ छी जानू हम। हे है ते फेन बाद में मिलाब। बाय बाय। हाँ। कल के जाइ छी हम, प्यार करै छियै। चापस बेटा चापस। बाय। हैं? ई सब छोड़ो ना, मूड फ्रेश करो ना। Mood fresh? हाँ। Good boy. जल्दी करो। ले हमरा ये मुँह में धरा ना, धरावा ना। धोले रौ पीले पीले बउआ खुलतौ ब्रेंड। लाइटरो ने आवे बरल। तोरे से सीखै छी की कहियो बेटा। खुलतौ ब्रेंड का ताला रे, पी खूब मजा सा जिंदगी के जीना है तो पीना ओए जो चाहिए। लाइटर कत्ता चलौला उठा के। हैं? मोरे फोड़ देती लाइटर के। नहीं फोड़ रहा बेटा, कीन देबो ना। हाँ आब देखी। हे हवा बहियो बेटा, देखै छी भेलो। बरल कथी मुँह ताकै छ? अरे बेटा तेले सठि गेल हौ। भेलो। आहाहाहा। और जे बात कह बाप। हाँ। सिगरेट पी लै छियै मूड फ्रेश भऽ जाइ। आ जे बात कह बेटा, तो रहै छै साथ में तऽ हम शेर कहै छी, हम बुझै छियै हमर बेटा है। पीलू पीलू ओ मेरे बाबू। वाह। पीलू पीलू ओए मेरे डार्लिंग। पीले पीले ओ मेरे राजा पीले। तो चल घूमै छी, चल बेटा चल। बाप। आय? तू जा आगा। हाँ। वो अभी नया है ना। हाँ। ओकरा आगा पछा करऽ पड़ते हमरा। आगा पाछा करते लेकिन बाप के जरे संग ने छोड़िए। होते तू जा। होते जो जो बेटा, तोरे पर गुमान है, तोरे पर शान है। अरे मूड फ्रेश नहीं बुझा, खैनी कनी खा लिया पड़ते। अरे खैनी में तो मूड फ्रेश तो एक मिनट में। आ बुझाओ कनी मूड फ्रेश। रूपचंद। हाँ काका। कथी करै छै? ए, बैठल छी हवा में, कथी करब? ला कनका खैनी खिया घुसा कनी। ए, अपना किन नहि होइ छ, जहिया तहिया आबै छ तऽ रूपचन रूपचन खैनी करैत रहै छ। जा अपना किन के खैया। मर दे। नहीं है। नहीं कहलियो नहीं छी। नहीं हमरा तो सार वहन भीख मंगा भऽ गेलै तो जे एगो पुड़िया ने तू रखै छै। तू हमरा हाथ लगेबा। हैं? तू हमरा हाथ लगेबा? एक पुआ घरे छोड़े ले खाइ ला आवे हमरा से हाथ लगबा। ए तू हमरा रे बेटा रे हमरा भाव रे बेटा पीपी। साथ हमर बाप के मारे वाला। बेटा रे रे बेटा बेटा रे। बाप तोहर बाप के मारे वाला। ए, का मारली? सर तू देखा रही बेटा तू अपन ताकत। सुने छलु मात्र। ए, सर मात्र। सर बल ताकत मार। हमने चलने आगे बाबा। सर तोहर बाप के होलिया ते करे पे चलनी। सर गलती भ गेल सर। जे हमरा बाप पर हाथ उठबै तकर हाथ तोड़ दै छियै। से तऽ मालूम है सर। खैनी मंगा खैनी। दाइ खैनी। खैनी ला। दाइ ला, खैनी। ला खैनी ला। दाइ जल्दी। ला काका। एकटा खैनी के लागि तू हमरा बाप के मारी रह। चल सर त खैनी में डुबा के मार दू चल। खैनी मंगलिया त हमरा पीटा लागल। ए, हमरा माफ कर दिया। ए, अपना बताइए चल। ले पुड़िया ला। माफ कर दिया। आइ दिन से त नहीं करबे ना। ए, नहीं जाने छी, नहीं करब। बेटा फॉलो मी। ले सर हमर बाप कल के तब छोड़ देलियो। चल बेटा फॉलो मी। मूड फ्रेश कर न बाप, खैनी लगाव न जल्दी। अरे सिगरेट नहीं छलु, अही में से द दै छियो ना, ले ना। ए कतऽ गेलै गाय? कथी ए? एने आ, खा लेला। फुर्सत भऽ गेलै घूमनाइ टंडेली मरनाइ से। बेसी ने हमरा पर उंगली उठा के। कथी उंगली नहीं उठाओ आय? एक तऽ कमाइ नहीं छी आ ताहिके बाद टंडेली मारै छी, कोनो काम धंधा नहीं है। आ अपना तऽ अपना आ बेटा के कते बिगाड़ देलियै अहाँ यौ? कहै छियौ बेसी मुँह नहि लगा। तोरा कथी के कमी देलियौ जे हम कमाऊगा? कथी के और रहलै कमी बात बेटा के, बेटा के बारे में चुई शब्द नहीं बाजि सकै छै। मर्द के बेटा है, मर्द के कभी दर्द नहीं होता, बुझै छी ना? या फिल्मी डायलॉग नहीं मारू। ए, जरा रे, खाइ ला ना। फिल्मी डायलॉग मारै छी हम कान। अहाँ बेटा के भविष्य के बारे में लेकिन नहीं सोचे छियै। भविष्य बनि गेल है, एक सुंदर माल पटेने है हमर बेटा। छी। ए, कपार झाड़ि देबो, जल्दी जल्दी चला खाइ ले। रहबै छियै। दुनू बाप बेटा के बीच में रे टांग अड़ा। कि ओहो सब सेटा सूखि गेलै कि सेटा घर कऽ लै छै, नहि तऽ कखनो भी पानि पड़ि सकै। चोराइयो के आदमी सब लऽ कऽ चलि जाइ एहिठिनसँ, नीक लगै है एहिठिना। एहिठिना आबके बाद से ओहिठिना पारबै पोखरिमे अहाँ। ए वाओ, अरे यहाँ बम ब्लास्ट जकाँ लगै छी। नैहर में रहलू टूटी किरी न ससुरवा में मोटैलू ए जान, त लागे सोइए के बेलल रोटी खैलू ए जान। केहन बिलत चाही। ए आ गोली चलबे भी की डाका डलबे भी की, बियाह भऽ कऽ हमरा संगे मारि करबी की? ये ककरा बचबै छी? हे छोड़ू ना, ए जा ना। हे अहाँ कथी रहै छी लागल? हे कहि देलियै छोड़ू हमर हाथ। अरे शिवा में कथी है ये? लंबा है, पेट न मरि गेलै, मुंह चौकटकि गेलै। हमरा से मिलू, एतटा के बेट होय तऽ देखियौ बॉडी। ये सुनै छियै कि नहि? घरे में घोस रहल छै। हाँ सुनै छी। हे छोड़ू ना। अहाँ आउ ने। केहन लाज नहि होइए अहाँके? अरे बाप बेटी लव के के छेड़ै छियै? पढ़ाई के तू किस देब का? लव के पढ़ाई के तू किस देब का? केना केना करत हो? तोरे घरवाली है? तो तोरा बुझा दोसर के घरवाली है? बड़ा चुआक है। हाँ तो चुआक है तो कथी भऽ गेलै? तो चुआक है तो हमर है कि ने? तोहर है। ए, हट, कुत्ता देह से हट कर कहि से समझा दै छियै। ए फोन कर। हाँ, ए, तो जा ऐसे। करू, हाँ, नहीं, चल। कर। हाँ, कना बनी। ए कहि दै छियै फेन दे। ए छोड़ू ना। कथी बुझा तोरा? कथी बुझा? तो देखो बेटा के बचबिया छेड़ दादा से करे। बेटा के बेटा कथी करते हैं? दिअ ना। आर कथी करते तोहर बेटा? अरे बेटा रे बेटा, ओ बाप रे। तोहर बाप बाप छबिया हैं? तोरा बाप पर हाथे छोड़बो, तोरा बाप लातो छोड़बो, लातो छोड़बो। ए, हाँ बेटा, बेटा। बस बंद बे बेटा बस बंद। बेटा, ओ बेटा, ओ बाबू। हमरा घर बार फिर बे सर, तोरा यह बेटा पर घमन छलवा हैं? बेटा। ए बेटा के दम पर उड़ै छै, मार मार दुनू बाप तक सीधा कर दे फेन कथले ले चल। हीरो बनिया तोरा संग केहन केहन हीरो के देखे ने बत्ती तक चीर देम छियै। चलू चलू। आ एहन एहन लुचा लफंगा के देखै छै। हां साइड पकड़ू, अहूँ के समझा दै छी। अपन कामो नहि करू एहि सबके डर से। चलू रे बेटा रे, यार छूटि गेलै, छूटि गेलै। दोसर दिन ओकरा जरूर अपहरण कऽ लेबै। तो उठ। अरे बेटा रे। चटनिया ए सैया सिलबट पे पीसी, सिलबट अरे। पे पीसी। ए, सिलबट पर ने पीसू, जल्दी से पानी लाओ। के कह देबे? देखियो ना बउआ के मारल गैया। मारल के अपन बेटा के? शिवा मारल गैया। बीबी रे, अरे बेटा रे, अरे उठ ना, कैला मारल के हो? हाँ चिलमिल अब हे। हे होश में आ, होश में आ बेटा, होश में आ बेटा। कैला मारल के? सार कत्ता गेलै? सार के नहीं छोड़बै। आय कत्ता गेलै? ताकत नहीं हो, छोड़ दे। कैला मारल के? हम चलिए ओकरा घर वाली के कनी हल्का प्यार करैत की वो मारा लगले है। अरे मसरुआ कहीं का तोरा कारण से ही सब भेलो। आय हमर बेटा बेहोश मात्र भेलो, आ कोनो दिन तोरा वजह से हमर बेटा मारल जेतै रे बेटा मार। कत्ता गेलै सार? बेटा। चुप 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 चुप। बेटा। कुत्ता के बच्चा सब कहीं का हमरा जिए नहीं देतै। तोरा दुनू के कुछो भऽ गेलै तऽ हम कथी करबै? कहै तऽ हम कथी करबै? हमर बेटा के कुछो भऽ माय जेतै। तू टेंशन करे लै छी, बाबू के सिवा मार के ने सार के हम ठीक कर देबै हम ओकरा। अरे अखन तो तक तू बापे के कदम पर चलै छै। तू जे ओकर अपन बाप के पक्ष लै रो सार बाव, तू हमर फायदा उठा के तू गलत काम करे छिए। पहले से मालूम है तो सार जूता निकाल के मार तू, बुझले ना? बेटा ई काम सब नहीं करबे हम। ये दिन सुनला हमरा चला बुझे लागल। ए ये दिन से एना नहीं कर। आ बुझले बेटा, बुझलो तू कहिया बुझबी रे टुनकी वाला रे? आइ दिन से मार दंगा बंद। ई मुँह कान सब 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 ठीक कर, मुँह कान सब ठीक कर, ई हुलिया तुलिया सब हम खोल खोल सब खोल। हम आब ई घर में सुधुआ बाप बेटा देवे चाहै छी। आइ के बाद जे फेनो एना भेलै ना, हम चल जेबो कतऽ बौर जेबो, हम कहि देलियै। ई तो ठीक रहते है। हाँ ई ठीक हो। अब लगै छै न हमर बेटा तोरा बड़ा चिंता लगैत रहो, हमरा पता हो ना। ये सार तभी से एको दिन सुधारे हैं? सुधार लग ले। हाँ बुझ गेली जो ना। चल बेटा चल, हम तोरा